बैला बाछिया बाबू बिछि बिछि खा। लु लु, समझा समझा समझा, हाँ समझा, सब कोई एक एक पढ़ के। दुनिया के रीत बेटी। गाइस, हल्दी भऽ गेलै, आब मेहंदी है। अरे गोरी, तोरा चुनरी बा लाल लाल रे, आ रोड पे ना चलू कमाल चाल रे। ए मरबा बन रहल है, ककर बियाह है? लाइन कट गया रे। हेलो गाइस, केहन छी अहाँ सब? Welcome to my blog Ishika Maithili blog. जय सियाराम। तऽ अहाँ सबके स्वागत है हमर ब्लॉग विदाई गीत जे अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज भेलै ओकर ब्लॉग में। हाय गाइस, मरबा बनि रहल है, ककर बियाह है? हेलो दीदी के फॉलो दीदी के। ताबे सर ऐते ऐते थाके ताले दीदी बियाह का के टाप। अभी अभी अरुण नहीं है एतऽ, काठमांडू है काम से, ताहि दुआरे बियाह करै। आ हम बियाह करै छी। देखियौ, एना कहूँ भेलै? आ लड़का के है गे? अथी अब नहीं करब हम चश्मिश से। मुँह कान देखियौ, चश्मिश से के करतै बियाह? हम आउ, हम कथी कहै छियै? चश्मिश चेम्बर जे गाड़ी में है, ओतबे में मारि देबै तऽ निमन लगतै। एहि बत्ती लसे, आई बत्ती लसे। गाइस, पहिले जमाना के जे चूड़ी वाला स्वयंवर होइ छल, अथी मरबा पहला होइ तो छलै, तंग चलि एल से। तऽ तेहने मरबा है ई, देख सकै छी अहाँ सब। अहाँ सबके केहन लगलै, अहाँ कमेंट में कहब। और पूरा बनि जेतै ने, ताहिके बाद फेरसँ अहाँ सबके पूरा वीडियो देखायब पूरा मरबा के। आ ककरो बियाह करैके तऽ चलि आयब। फ्री में नहीं लगत भाड़ा। असल कनि आलपिन लऽ। तऽ साथी सब, देखली अहाँ सब कते चिकन मरबा बनलै, कते सुन्दर। और ई मतलब पर्दा सब लागि रहल है पूरा। हमरा सबके नोजपुर जे टोला है, गाँव है, पूरा बुझाय जेना बियाह भऽ रहल है, एकदम असली के बियाह लागि रहल है। और हम मेहंदी लगेने छी, कैलाकि दुल्हन विदाई गीतमे हमही छलियै, तऽ मेहंदी लगेने छी। और बहुत एंटरटेनमेंट, सब गोरा मिल कऽ, मतलब बाहरके कोइ आदमी नहीं है, हम सब गोरा जते टीमके मेम्बर छी, परिवार छी, सब गोरा मिल कऽ मड़बा बनबै छलियै। और मड़बा, स्वयंवर, शादीवला जते चीज छलै, सब हमसब केलियै। मतलब बुझाइ है कि मतलब गाँवके बियाह है, एकदम मनोरंजन होइ है, मतलब छोड़िके जाइके मन नहि करैत रहै। सब गोरा हँसी मजाक, डांस उन्स करिते करिते बनैली। और साँझमे साँझसँ शूटिंग छलै, मेहंदी, हल्दी, शादी सब होतै। तऽ सब गोरा पूरा ब्लॉग देखू गाइस। ऐसन करे। अरे, किधर का भूत है इधर? ई लेलकै है। हे भगवान! हमरा के अथी के कुबुल है। अरे, अब लगा, अब लगा नहीं हो दीपा के मेरा ना कहू कुबुल है। वो लाभ लाभ वाला आदमी है। कुबुल नहीं है, कितने पास है देखियो। हे, ये अंदर है किनका मोट रहे। बड़ पातर है, फेंक ले। चमकी है बुझाए खाली। संजू, कुछ बुझा है में कमी तऽ बोलू। ये थी वीडियो में, वीडियो में। तो लाइनर बिगड़ जाएगा। आप करू तो। वाले एकटा एमर दोसर भऽ गेलै, एकटा एमर दोसर भऽ गेलै, आब कथी करू? तैयार हो गई नी गाइस। लाइन कट गया रे, लाइन कटि गेलै गाइस। कस्तो कजर बिल्ली लागिरहेछ है। आए नी नी। पचा कैमरा है बउआ। गोली मारि दे आपके। यो लाइट दो त कनी आउ त। कपार कान फोड़ि दे। यहाँ से। म्यूजिक में सुन लिया। विजय सर गाइस हल्दी भऽ गेलै, आब मेहंदी है। मेहंदी के बाद शादी होते, मड़बा मटकोर सब, मटकोर मटकोर खा गेलै, मड़बा होतै, सिनुरदान होतै, सब चीज होतै। अहाँ सब देखब हमर पुनः विवाह। हम सब ओहिमे का रसम करब, डांस करब लड़की तरफ से। ये दोसर है कि नहीं का वाला है? देखत रहबै नया लगा। ठीक है। केना करबी, केना केना करैत रहियै? पकड़े जी ना वाला रोल। हाँ ला कर, अपने से गायब को करबै ला। हाँ कर ला, रेडी वन ए धरिया ब्यूटी बनबल हम निहारत रहत। आ भी निहारित वाला भी है। दुनिया के रीत बेटी छै कठोर गे, बेटी धन होई छै पराई गे, करजा के टुकड़ा बेटी दै छै दोसर के, कके माई कन्या दान गे, करजा के टुकड़ा गे बेटी दै छै दोसर के, कके माई कन्या दान गे। ल ल ल ल हुन्छ, सब दाइ तपाईँहरू पनि हुन्छ पछाडि। तैयारी हो ना, वो बियाह के ओरियान करू, कथी सब चाहिए कहू ना। ठीक है, ज्यादा है कम करो, ओतै से कम। वही घर वही घर वही घर रह दो रह दो, छोड़ो। सब से बियाह ले आदमी बियाह के ओरियान कथी होते नहीं मालूम है। रह पंडित अहाँ वही साइड होगा। सीधा आया तीर मार दिया, सीधा आया तीर मार दिया है ना। वही साइड से लाइट कम हो। हाँ शॉर्ट वीडियो नहीं देखी जी, एकर काम देखी, एक टाइम में शॉर्ट वीडियो गेलै जी, अभी तक काम कर सकते। हाँ एडिट कर दिया, खोजे छलिए कतऽ गेलै से नहीं मिललै, वही में बनि गेलै। यदि मिलतै यूट्यूब चलबै छै तै में। अया तो आओ ना, कोई कानून नहीं दे है बढ़िया से यार। रोल एक्शन हेलो दुनिया के रीत बेटी छै कठोर गे, बेटी धन होई छै पराई। पहिने तऽ कोट उट पहनने रहे ने आंटी, पहिने तऽ कोट उट पहनने रहे या तो अथी होय तब बियाह टाइम में चेंज चेंज बियाह करला दिया तब पता चलता है। जो कोट देखेबो तऽ बराती सजा के लाबो, नोची बैंड देखाबो। अरे गोरी तोरा चुनरी बा लाल लाल रे, आ रोड पे ना चेलू कमाल चाल रे। ए कते देबे बैकग्राउंड में का लाइट केन जाना देबे, हम पी ले छी जाके, हम कनिए पी ले छी। हम बाबू हम बाबू बियाह करो, हम अपन जीवन बर्बाद करबो। 4 बोतल वोडका काम मेरा रोज का। और ले लो पंडित जी। ना मुझको कोई रोक ना किसी ने रोका। ए बैक हट्नु हट्नु नहीं फर्क बुझाई ए वही नहीं हो प्रभु एक पर्दा में है बस कीजिए। यो दीपक, यो दीपक, ये लाइट बहुत ही आगे है। लाइट वीडियो लिए के कि शॉर्ट तखन तऽ बहुत शॉर्ट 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 लिए के त डायरेक्ट कन्यादानी के हाथ पकड़ा के सब चीज धर के हां, तै के बाद घुमा वाला घुमा से ना, घुमा वाला के ना, हां घुमा वाला मरवा में नहीं घुमाबै छी, परवा घुमा अभी भ गेलै है, भ गेलै ना, पांच बेर मरवा अभी रह दे, आप सीन लेते थे। पढ़ते से नुरबा मेरा शादी नहीं हो रहा है अच्छे से, शादी नहीं हो रहा है अच्छे से। अभी मेरा पति रहता तो मेरा शादी अभी अच्छे से कर। अरुण मेरा पति, I miss you Arun. आई आ रहती तो हमारी शादी बढ़िया से होती है। रेडी कसको तिमीहरू पनि उयसमा साइडमा छ श्याम दाइ पनि यसमा। रोल एक्सन श्याम दाइ। बाप के करे जा बेटी उहे घुही घरे छो तोरा विदाई गे। चप्पल खोल लिया ना बाबू का। कैमरा के लेंस देखल ए बीच में बैसल है पहाड़ के इसमें स्लो मोशन में लू ना, स्लो मोशन में लू ना। एना को लो ना, लो एंगल से लो तो, लो एंगल एंगल से पूरे लग पूरे वाइट। गिना पियबा के बनै छै दुलारी गे। बाप के दुआरिया बेटी दुल्हन मिलते। ओके साथी सब, तऽ ब्लॉग देख रहल छी, केहन लागि रहल अइ, केहन लगलै अहाँ सब कमेंटमे जरूर कहब। और अखन होबऽ जा रहल छलै सिनुरदान, तऽ अहाँ सबके कन्फ्यूजन होतै कि सिनुरदान आठी केलकै हमर, तऽ नहि, अहाँ सबके कन्फ्यूजन दूर करहीके लेल हम ई ब्लॉगमे ई मतलब पार्ट शामिल कैली कि सिन्दूर किए लगा रहल अइ। तऽ हमरा सिन्दूर अनीशा लगेलकै, महिला है तऽ कोनो फरक नहि पड़तै, मतलब शादीशुदा छी या कुमारो रहै तऽ कोनो मर्दके हाथसँ थोड़ी लगा सकै छी। आओर अनीशा आँठीवला औँठी पहिर कऽ आओर क्लोज लऽ कऽ चीटिंग कैली हमसब। चीटिंग करना एकदम जरूरी है, कोई ककरो घरवालीके थोड़ी सिन्दूर लगेतै। तऽ गाइज अहाँ सब कन्फ्यूज नहि होब आओर कोनो एहन नेगेटिव बात नहि सोचब। कतेक गोरा सोचि लै छी मतलब कि बाप रे बाप फल्लाँ घरवालीके फल्लाँ सिन्दूर लगा देलकै, तऽ एकदम गलत बात है। सिन्दूर हमरा अंशा लगेने है, या हमरा सबके कोनो कॉमेडी या फिल्म या गीत कोनो मतलब सिन्दूरवला सीन होइ तऽ दोसरे गोरा लगबै, हमसब चीटिंग करै छी, कोइ लड़का लड़कीके नहि लगबै है। तऽ गाइज अहाँ सब कन्फ्यूज नहि होएब। हाथ रहियो मात्रै हुनु पर्यो। ई वाला हटै त ई वाला साइड लगा दियो। फिर उसी में हमरा त नहीं आबत नहीं जलावड़ी है हो जाई यहाँ धरे ना सपना एउटा क्लोज लिइरहेको छु रोको वाला। ल एक्सन। मलाई रु अहिले गर्न त्यति स्याड वाला देखै से भेलै तै द्वारा ई साइड से पानी छै भेलै ल आब दियो भऽ गेलै। ओके कौन सा साड़ी देखाइ यहाँ पे कनी ऐसा घुसु अहाँ श्याम भाइ ल ल अहाँ श्याम भाइ के हटा दियो। हां ओके बैठता है हां रोल पहिले धरत ना आँटीको पछाडि अनिसा गयो भने हात मात्रै अगाडि आउँछ। कुर्ता दुनु के के छ करू न कहां कपड़ा अब लिही नहीं त एना एते क के ल तोरा दुनु करू लगते जाओ मतलब नीचा देखो सिंदूर। क्या बजते तोरा विदाई गे। बाप के पगरिया बेटी गिरौ नहीं कहियो रखिए ध्यान ससुराल में। बाप के पगरिया बेटी गिरौ नहीं कहियो रखिए ध्यान ससुराल में। आब ओकरा समझेबै अथी सब सब आंटी सब पकड़ित ल अथी आंटी सब समझौते आ उ नहीं समझते तेन टाइप के करू। ओ बहुत नया परिवार गे। समझा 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 सब कोई एक एक पकड़ के। दुनिया के रीत बेटी आंटी आंटी हमहूँ छोड़ गे। कथी कहू सब कोई इधर मेरा बीबी रो रहा है। म्यूजिक इसका कसम लेको सब को एक्शन। कर जाके टुकड़ा बेटी दै छै दोसर के, कके माई कन्या दान गे। कर जाके टुकड़ा गे बेटी दै छै दोसर के, कके माई कन्या दान गे। बाप के अब के लिने भन त? लावा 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 लेके आओ। लावा खाते मुरही धान। अरे मनीषा मुरही में कहीं धानो मिला देती है। मनीषा म्यूजिक नहीं रहा दी, म्यूजिक बंद कर दे। म्यूजिक ने फिर नहीं कौन एक्शन करके नहीं दिला आइक आइक रोल एक्शन। भाई के बोलाओ। चप्पल निकालो। नहीं देखा ये चप्पल कोनो फर्क नहीं पड़ते। लाइट कम करू कनी कनी एना करिए हाथ ले घूमे ओकरा के घुमा दी। गीत गाओ ना। हाँ सर जेबै हम सिनेमा देख कट लाइट देखो तो कनी कैमरा से करो। रोल हमर हगना जागा हमर हगना चले हाँ ला ठीक है। एक्शन। कनिया के पप्पा बड़वा के मम्मी जौराही सुताउ लाबा छिया बाबू बिछि बिछि खा ओ बर के भैया बर के बहिन जौरे सुताउ लाबा छिया। रुको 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 कट हाई स्पीड बोलो। अरे हमर मम्मी के केना लो। कनिया के भाई बढ़ गई मिलाओ देखार पड़े ले हमर बहन भेली अनसा मनसा एकर सब गारि पढ़ू ना। एगो ब्लॉग अथी बना वीडियो बनावे पहले कॉमेडी वाला हमर हगना। दाइ दाइ केलिने केलिने दाइ केलिने भयो यो बसाको केही गरेको नलिने कि भित्र पठाउँछ। अविनाश दाइको रिएक्सन हुन्छ। आब ओकरा उठबै ला जेतै मरबा में। मरबा के घुमे पड़तै। विजय लग्न छलै यार कत धरि विजय कनिया के भाई बनल फेरा रोल। सिंदूरदान बुझाइ त ना कनिया कनिया के मतार के फुसलाबै। हां फुसलावला। रोल एक्शन। जी गाली नै दै छी स्वागत करै छी। हेर्नु हेर्नु बिहे भइरहेको छ। अहाँके टुटू मांगे टूटू के दानबाजी में वो पकड़ के कहीं और ऊपर उठा लियो, मोड़ है ऊपर फेंकते। जल्दी घुमा जल्दी। लेट भ गेल, टाइम भ गेल, एखन तक मरबा में कांटी है। नाक पकड़ाना विजय हो। लागल ए विजय, अस्थिर से खींचो ना। एहि साइड गेला देखै छी अहाँ सब। वीडियो है अथी नहीं है यौ, कॉमेडी रहत। यौ नहि बाजू तऽ काटि दे। अथी लगबै छी से सब। यौ कट कट दीपक यौ बैटरी चाहिए। मिल ले के पाओ। ए अर्धांगिनी राहुल, कृपया प्रस्थान कीजिए। आयो बैठ। उठो ना। हमारा बैटरी आ गया। हाँ आई दूल्हा के दोस्त हुआ ओतऽ बैसल है। दूल्हा के दोस्त बेचारा तैयारी होके मुरझा गया। आ लाइन साइन मारी। अच्छा कोई बात नहीं, आई कल से नहीं है कहाँ पर ध्यान छूट गेलै कल। से नहीं अतऽ छै ना अथी, हम सब तऽ अतऽ लागल छी तऽ अहाँके आबऽ के चाही ना, दोस्त है तऽ। कैसा दोस्त? कुर्सी लगा के खा के दोस्त बने। कुर्सी लगा के बैठ जाबे ना करके। अखन उनरो उनरो उठा दे तो आप जिंदगी से उठ जो ना आगे कि हमरा हमरा पकड़ उठा ले तीन चन्द्र हल्का अगाडि आउनु, यता अविनाश दाइतिर आउनु। निकलता है। लाइट कम, लाइट कम। राहुल पछा जाओ ना, पछा जाओ ना, पछा जाओ ना, पछा जाओ ना। हमरा बुझाइले कि बरके वाला भोज देखो। भोज भेलै गाइज हमर बियाह के भोज गाइज अखन खत्म भऽ गेलै गीत। काल्हि विदाई वाला सीन बाकी है आरो, तऽ काल्हि होतै। तब तक के लागि गुड नाइट। बहुत थकै है, भूख लगा है बहुत जोर। गुड नाइट, जय सिया राम। सब गोरा नीक से रह, बाय।